या बौआ या कैला रहतै के हमर बात पहिले सुन देखै छी केहन भऽ गेलै कि जाने गेलियै हजार बाजे फोन करै छै फोनो नहि आब हमर उठबैया गेलै तऽ चारि दिन लए जाइ छी माइये चारि दिन लए जाइ छी आब ओतऽ सटनमा लागि गेलै सटनी बेमारी लागि गेलै घरमे कोइ नहि है कखनी औतै नहि औतै फोन उठौतै तऽ 10 गो गारि पढ़बै हम उठा न उठा न बंगा बेटा केहन है हमर समधियो बेटी नहि भारी छै गई दैया फोन आयल रू हेलो आइ है केहन छथिन ई है गेला 4 दिन के लागी नैहरा ओतऽ जाकऽ सटि गेला आँय जल्दी से आबऽ काम नहीं है कोनो हम बुझलिए काम नहीं है तऽ कनिका आबऽ चाही ना अकेले सास फेफरी पड़ै है मुँह पर कथी करतै घर करतै कि बहरा करतै अच्छा ठीक है केहन बरहन झटिया हमरा कपार ने बथा गेल आँय यौ अबै छी। कथी बोलो काकी भौजी कहाँ अरे चढ़बा तोरा भौजिया से काम है उड़हर गेलै कतऽ गेलै कतऽ मरि गेलै पजरि गेलै हमरा नहि खोज तऽ काम छलै एगो कनि पैसा लिए के छलै भौजी से 1500। हाँ तऽ भौजी से तिनिया मिनिया करना लबड़ा लुच्चा सब कहीं के कनिया बहुरिया सब पेट मिलल रहैया बुढ़िया सब से हेट करैया। तू नहि दै छी तऽ कथी करू हमहूँ मौका पर सम्हारि दै छियै पुतोह के ने। हाँ तऽ गेल है नहिरा ओनिये है ओकरे से बात कर जा ते ले बात करैया हमरा घर ने बियाह केली बेटा के जे पुतोह रहत हम रहब दुनू सास पुतोह मिल के घर में रहब आ ये गेलै से सटनमा लागि गेलै केहन हमर समझिनी है हम 4 गो गारि पड़ितै हमरा भेंट होइतै तऽ कते मजा लगै है। आ तू चलही ने पहिने हमरा घरे हमर सास ने एते नीक है भरि टोला में केकरो सास ओहन न है नहीं नंगटी नहीं उंगटी नहीं। बाप रे बा देखबे करबो। हाँ मगर हो के धाकर सन के धाकर सन के तऽ नंगटीनी जकाँ बुझाइत होतो। हाँ से तऽ देखू कते हमरा सबके मानदान करे से तोर साउस। हाँ, चलही ना पहिने गे गई दीदी गई गई हमरा झाड़ा लागि गेलौ गई गई माँ गे कहै छली बजर खसुआ के नहीं आबे तऽ जायब अब जो ना कत जेबे ले बहुते जोर से लागल है इधर ने रह आइए बैठ ना आबै छी हम झाड़ा फिरने जाओ ना जल्दी आई है रे पंछुआ कह के आई है ई बिसर जाइत रहे चल बैस न, चल ना त बैस न। जाने गेली अब इहो एते लेट लगैतै चल बैस ना हिया दीदी। बैस न, बैस। ले बैस त आबै है तब त गपो करब न थाको गेली चलते चलते। देखी ना दीदी कते नहीं कते नीक सरसों फुलायल है। सरसों फुलायल पियर पियर अब तो या जा दियर। दीदी गाय तोरा कते नीक नीक गीत आबि गाब ना हमरो सिखा दे ना गो दुगो। गे अखन जाइ छी दीदी के घरे दीदी के साउस से सिखबै आरो गीत सब बियाह दान के गीत अबे तोर सब ये माँ गे बियाह के गीत ओकरा से ठुस ठुस के भरल है बाते छोड़ देलही। तिहार गे माँ गे कोनो पबनी त्योहार अयतौ ना तो वो अकेले रही जतने अते गीत अबै है से। नीक है गे अपना सबके गाँव में कोई ओहन नहीं है। हाँ वास्तव में साउस एकर बड़े गुणवान है। बड़ आरो केहन केहन है कही ना तो अपन सास के बारे में कही ना। गे माँ गे अते नीक है देखू ने मगर देखबै ने तऽ डर लागि जेतौ मगर ओहन पिताइल उताइल न है। खाना ताना में केना हो बनबै ठीके ठाके उहो बना दैत रही हम हमरा कुछो भऽ जेतौ ने तऽ ओ अपने हाथे कऽ लेतौ। ओ जीजा तऽ ओहि दिन कहै छलै कि अहाँके दीदी के बड़ सुख है ओहि दिन कहाँ दिन तोर टांग टटाइ छलौ तऽ साउस कहाँ दिन टांग जाइत देलकौ। हाँ हाँ तऽ कथी आब किया ने गेलियो तोरा सबके किस्मत ने केहन लिखाइल हमर साउस तऽ हमरा मतारि जकाँ है। गे बड़ नीक रे गोलगप्पा रे जल्दी आ ना रे नहीं तो छोड़ के चल जाबो। अबै छी दीदी गई अबै छी नहीं भाग बाप रे बाप झरो नहीं फिरत ध्यान नीक से केना करे है। कहीं लेट भ गेल कहीं ना जल्दी रे से आबे। जल्दी आ ना रे एकरा तो इधर कत नहीं ल रे जाय गोलगप्पा या ना जल्दी रस्ते पैरा झाड़ा पेशाब एकरा बड़ अबै छी अबै छी घरे छलैया तऽ नहि गेलैया भऽ गेलै चल लागल ले चल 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 तू तऽ हमरा दिमाग कतहु जाके नहीं कही हमरा झाड़ा लागल है हमरा झाड़ा लागल है। आगे तो झाड़ा लागल तऽ नहीं कहिए पेट झड़ी छुलमुती लागल है चल चल अब चल एलो ना। हाँ चल ना आब कनी दूर। एको रत्ती बढ़िया नहीं लगै छै बैठल बैठल दिन बीतैया राति बीतैया। काकी गे हाँ भौजी ने एलौ रे टोटी वाला रे दोसरो के जलम लेबा दीती त नहीं होइता। एगो काम छले भौजी जरे त। भौजी जरे तोरा तोरा काम तोरा काम लगै हौ आय हठो घरी टोल चलबै है हमर पुतहुआ। हे टोल नै कथी ता पहले बात बुझ तोर पुतहुआ ने हाँ। 2000 रुपया हमरा से पैसा लके गेल हो। त गानी बोल हम मांगे छ त हमरा नहीं दै छ हमरा पुतहुआ के दै छ। तोरा आ गई। मरते मरते हम भफौरी ढीला कऽ देबो से कहि दै छियै। चुप बुढ़िया, केहन कंजूस छी, आ पुतहुआ के 1 रुपया नहि दै छी। पुतहुआ के नहि दै छी, बात बजैया। हमरा से काम हौ तऽ कह, आ पुतहुआ से काम हौ तऽ चलि जो। नहि होतो से। हमरा रेखे मरि गेलै पुतहुआ, चलि गेली कत। कहिया औतौ? अरे हम के जाने गेलियै, हजार बाजे फोन करै छियै, नहि उठबै है। सलाम मुँह से औतो ना तऽ कहे हमर रुपया दे ला। नहि देतौ, खून कऽ दिया, गोली पिया दिया ही। बाजार खसुआ कहीं के निकले के निकले ऐसा। निकले तो देखिए बुढ़िया तू। गाने वाला हठो घरे पूरा टोलबैया के हमरे पुतहुआ के काम लगे, हमर काम कोई नहीं। हम के मनुख छियै, कोई नहीं पूछैया, कोई नहीं कहैया, खाली पुतहुआ कहिया अयतौ, पुतहुआ कहिया अयतौ। बज्जर खसल धऽ कऽ मुँह ने। छोड़ि के केना जाइ छै गे जान, तोरा बिना अब छुटतै ए, परान। आठिफ। हाँ। कलकतिया वाली काकी कैला तऽ मरखा भेल जाइ रो। ए, सारनी बुझी छी तू रे, ओकर पुतहु कि ना नहिरा गेल है आ बेसी दिन भऽ गेलै, नहि अभी ताहि दुआरे चिड़चिड़ायल है ई। ए पहिले काकी कते शांत मंत रहै छलै। ओकर पुतहु के वजह से सब भऽ रहल हौ। ओकर पुतहु कते निमन है, पहिले तऽ दुनू साउस पुतहु कते मेल मिलाप रहै छलै। मेल मिलाप छल बुझले। हाँ। लेकिन जखने पुतहु जे नहिरा जाइ ना तऽ साउस के मन में की की खीर लगी पते नहीं चली, ताहि दुआरे ना। दीदी के घर जेबै, खूबे मस्ती करबै, कते मजा आती ना छुट्टी मनेबै। रे भौजी चलि एलौ की बात, बेसी दिन पहिले आ चमचिकनी बहिनो सबके लके एलियै। भौजी अहाँके बहिन सब तऽ बड़ सुन्दर हवा। ताही सब सन बानर जेहन रहू की केना ई बानरो कभी काल हीरो लगतै। बानर के ना हीरो लागे, हिलाबै तऽ पोछे है ना। कतबो हीरो जकाँ लगब ने तऽ आँठी रहत उगले। नामो आठी बा। अही आठी पर, अही आठी पर ना अहाँके बहिन लभा जायत। सार खा सब कहीं के नहीं तन सार झूठे कहा लगा। चल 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 रे, एकरा सबके बाहर में नहीं रख। चार बहिन दुलरा बाय बाय। पलंग किस देलको। ए मजा औते आई से मजा तो टोला में ना। है एकटा बात कहै छियौ। हाँ। ई सार तऽ अल्टर लंग। ई बहिन दुलरा के कथी कहबी, ई सार के तऽ फुसलाइए लेबै। हाँ, ते बुझले। कते माथा कटैया के हमरा देख दे, कोई नहीं देखा वाला भगवान चलम लेने। माय है लगै छी। जो त तो गए निकल त तो दिया के दिया। मारबा अखन तक कपार झाड़ देबो भैया कटी के बेटी, निकल जाहि पारे एले तहि पारे निकल तो। कैला एना बजै छी? हम बजै छी, हम ए हे कपार झाड़ देबो, देखी त धकरबी धकरबी बहिन के लका हे my ओना नहि बाजू, हमर बहिन सब आइली। निकाल, हम कुछो नहीं जानै छियौ जो। गे माय गे, ई कहै छलै बड़ नीक है हमर साउस। कुत्तो बानर सब बदतर है। तो चुपे चापे जो। हे my केना बजै छी, ओना नहि बजू, हमर बहिन सब आइली। बहिन आयल हो तऽ हम नाचू आँय? हजार बाजी फोन केलियै हुआ तोरा नहीं हो मतलब तऽ जो अपना बउए लड़ैये आँय। हमर बेटा फोन करैया नहिरा में के यार भतार रखने छ तो निकल जो, भाग जो हुआ नहीं गोर लगे गोर लगे छी। हे जो। गे माय गे, my I केना माय गे आये। खबरदार, हम अपने बड गोर छी, हमरा ने कोई गोर लागे, हमरा केकरो जरूरत नहीं है। हे जो हुआ नहीं, जो हुआ नहीं। आये my एना जे करै छी तऽ अहाँके बड़ नीक लगै हेबा। बड़ निमन हमरा आत्मा बारे जुड़ाइया आ यहन पुतहुआ करी तऽ आत्मा जुड़ाइया। चुपे चापे जाहि गोरे अइले तही गोरे निकलि जो। हम तऽ आबिते छलियै जेहन तो ये अबै छै, तो ये अबै छै। निकल जो, निकल जाय जो। आय कथी तोहर बात सुनिया, कथी तोहर बात, कथी कथी निकल निकल जहिना एले हम कुछो नहीं हमरा हे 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 काकी केला ना कर छी गे? कैला एना नहि करबै आय? हजार बाजी फोन केलियै, हमरा फोन के मोजर नहि। गार्जियन छी कि हम घर में कुत्ता छी? हे बुढ़िया दिमाग ने हौ, ओकर बहिन सब आयल है, तू ओकरा सामने में मारै छी। भौजी अकेले रहे तब ने कोनो बात। तो हमरा सिखेबे जे मारिए कि नहि मारिए, चढ़वा कहीं के चुपे चापे चलि जो। हमरा पित्त लहरा है यारी, चढ़वा कहीं, चढ़वा कहीं के चुपे चापे रह। गे दीदी तू तऽ है ना रहन हमर साउस, है ना रहन हमर साउस, बड़े मानै है हमर साउस। साउस ने मतार है, बड़े कहै छली, बड़े बड़ाई करै छली, इएह हौ तोहर मतार साउस। हमर बड़ाई करै छलियै? बड़े बड़ाई करी चली गा सासू के नंगटी ने। चल के चल दीदी अपना सब नहीं हाँ, रह। झूठ के बड़ाई केला करी? हाँ। हैं? पट्टा का तो चल छोड़ दे। सास यहन हौ तो कैला छुपैले कहि देती हमर सास नंगटी नहीं है। हाँ। भाई बुढ़िया के देख तोर पुतोह तोहर कते बड़ाई करी हौ। ई बुढ़िया के दिमाग गेल है। अरे ओकर बहिन और तोर कते बड़ाई करे छौ। अरे बौआ हम की जाने गेलिए, हमरा नहीं छला बुझल। ए ए थू नहीं अभी आता आई के बाद पैर नहीं थुकू नहीं आवे। ए झूठे के बड़ाई लेकर तू है रह आई के बाद नहीं आवे। चल भाई नहीं आवे नहीं रहते। या बौआ या। कैला रहतै के? हमार बात पहले सुन, सब गोरा अपने अपने आदमी के पछलो रे। वास्तव में पूछा कनिया से कहियो हम घर से बाहर जाय देलिए नहीं। हठा कठा छी, काम धंधा करे छी, सेवा करे छलिए या, फोन करे छी, फोन नहीं उठबैया, नहीं अबैया। 4 दिन लाग गेल ये 15 दिन। अहाँ के पता है 15 दिन में कैला आलै? माय के बड़ा जोर मन खराब छलै, जीता कि मरते नहीं पता छलै। कहै छलै हमर बड़की बेटी हमरा लग रहत मरऽ काल में, लेकिन भगवान के दया से माय ठीक भऽ गेलै तऽ ओतऽ चलि एलै। आ मोबाइल के बात करै छी ना, मोबाइल गिर पड़लै, स्क्रीन फुटि गेलै, पते नहीं चलै छलै ककर फोन अइ, उठबो नहीं करै छलै। से बात बुझलियै अहाँ? तऽ हमरा ई बात पता रहतै तब ना। ओहि बिख पर हम जैसे छलियै 3-4 दिन से टेंशन में, कथी भऽ गेलै कुछो नहीं बजै छलैया। परसू के खुना बातो भेलै तऽ कहै अबै छी अबै छी। आ हाँ, पते अहाँ के टेंशन नहीं होई, माय के मन खराब है ताहि दुआरे उ नहीं कहलकै। चलू ना हे, हम बड़ नीक आदमी भऽ छी। गेलै, चल चल चल। बुझलियै? से तऽ नहीं बुझल। लाजो बुढ़िया लाजो लाजो। हम बड़ नीक आदमी छी। बेटी नहीं चला घर चल। छोड़ दे, हम जाए, हम सब जाए। चल ना चल। कहिया ए, फूलो जी खा खा जा। कम से कम हमरा सब ला तो रुक जाओ। ए, सार फटा कहीं के नहीं तल। ए, बहन भूलला। ए, जाओ नहीं अखनी, जाओ नहीं जाओ। चल अच्छा चल ठीक है, दीदी, तो चल। गोरो लागली आशीर्वादो नहीं देलिए। खुश रहू, नीक घर बार भेटिया। एक बेर और लागि गेलै। एकर आदत नहीं सुधर लिया बौआ के। गई दैया गई, हमर आदत है एहने। चल चल घर चल। गई दैया घर चल।